कैला कि काव्य पाठ शुरू भऽ गेल छै और हम एतऽ सबसँ छोट छी बाजबोमे और हमरा ख्यालसँ एहि कार्यक्रममे और हम बाजि रहल छी तऽ हम चाहब जते लोक एतऽ छी से सुनि लिअ, कैलाकि अहाँ सब हमरासँ बड़का छी और हम चाहब जे सब लोक सुनी, सब लोक कमी बेसी बतबी जे कनिक बेहतर होइ। तऽ कार्यक्रम नीक छै, बतियाके मोनो होइ छै, परंतु यदि सबगोटा बैस रहबै और हमर कविता सुनि लेबै, ओना 3 मिनट के समय दैके हैं। एकटा और बात छै जे काव्य रस के चीज छै, 3 मिनट में रस नहीं आबै छै, तऽ हम चाहब अगिला बेर जे कार्यक्रम हेतै तऽ ओहिमे हमरा सबके कनि बेसी समय हेतै। तैयो सबके प्रणाम, जे हमरा सब पैघ लोग छथिन, सब लोग पैघ लोग छथिन। हमर कविता के शीर्षक है विरोध आ विद्रोह। विरोध विद्रोह के भूमिका हम नहीं कहब, सीधे सीधे हम कविता कहै छी। आशा है कि अहाँ सब लग पहुँचब। कखनो यदि ध्यान से देखल जाय पृथ्वी के समस्त चेतन अवचेतन पदार्थ सबके नियति, तब भान है कि कोनो कि कोना प्रकृति सृजन मात्र के धर्म मानैत छै। प्रकृति के अस्तित्व के मूल पंचतत्व सृष्टि के अनादि से अनंत धरि अपन गंध, वेग, ताप, शीत व तेज नहि तजैत छै। एहि पर अहाँ कहि सकै छी जे यदि अहाँ के सृजनात्मकते पर कुठाराघात होय तखनो की मौन रहब, प्रतिकार नहि करब? तऽ निश्चित रूप से हमर आ अहाँके धर्म काल, देश आ स्थिति अनुसार भिन्न भऽ सकैत अछि। धर्मानुसार कम कर्म सेहो भिन्न भऽ सकैत अछि, मुदा कर्मक आधार आ धर्मक पर्याय भिन्न नहि भऽ सकैत अछि, कियाकि धारण करऽ योग्य केवल प्रेम होइ छै आ प्रेमे जिजीविषा के आधार। जिजीविषा प्रकृति के लेल धर्म के समानार्थी शब्द छै। जखन किछु शेष नहि रहऽ देबाक प्रयत्न होय तखन संभावना के जीवित रखबा से बड़का प्रतिकार की है? हमर सबके घर में राखल गमला में पौधा सब जे समान रूप से जल, वायु आ तेज के अधिकारी अछि, यदि एहि से वंचित रहला के उपरांतो अपन हरित वर्ण के नहि त्यागैत अछि तऽ ओ विरोध के अनवरत चलऽ वाला प्रक्रिया के सिद्ध करैत। आ हमर सबके घर के स्त्री सब जे मूलतः मानव छै, मुदा अनंत काल से देवी या दासी बनबा के मध्य मनुख होबाक गरिमा खोजि रहल छै, तही के अर्थ छै जे ओ सब अपन घर के ओहि पौधा पौधा से विरोध के दीक्षा लेने छै। एना नहि छै जे प्रकृति विरोध नहि करै छै, ओकर विरोध जीवन के बल दै छै। बस एतबे छै जे प्रकृति विरोध नहि, विद्रोह नहि करऽ चाहै छै। विद्रोह विनाश के प्रारंभिक रेखा छै। एकटा मधुमक्खी जे विरोधक पराकाष्ठा पर विद्रोह रूपी अपन अंतिम हथियार के प्रयोग करैत अछि तऽ ओ हत्या के दोष के सहैत वास्तव में अपने अपन मृत्यु चुनै छै। विद्रोह विनाश के अंतिम सत्य छै आ विडंबना केवल यैह जे आब केवल यैह संभावना शेष छै। बहुत सुंदर, बहुत सुंदर। कतेक गंभीर गप कहि कऽ गेली एहिठाम से स्वाति। एतेक कम उम्र में एतेक गंभीर गप कहै है स्वाति भऽ सकै छै। डॉक्टर आभा जी से लेलहुँ अपने। हम कम्पाउंडर आभा छी, एकटा डॉक्टर आभा संग में हरदम रखै छी, चश्मा हुनके से मांगि लेलहुँ। अब मंच पर आमंत्रित करै छियनि सरल सहज शब्दक कुंभन में देखल हिनक महारत, निज कविताक मधुरता लऽ कऽ आबथु मुन्नी कामत। बहुत बहुत स्वागत अभिनंदन मुन्नी कामत के। एकरा बाद रोमिशा जी के नंबर छै। पहिले के समय कम। सभागार में सबके हमर सादर प्रणाम। कविता पाबै छी, शीर्षक अछि हम बिहारी। सिया के नैहर विद्यापति के गाम, सिया के नैहर विद्यापति के गाम, आया की आर्य भट्ट चंद्रगुप्त चाणक्य एहिठाम। दिनकर रेणु वाल्मीकि पाणिनिक हम धाम छी, दिनकर रेणु वाल्मीकि पाणिनिक हम धाम छी, अशोकक स्वर कुंवर सिंहक ललकार, हम विश्व विजेता छी बिहार, हम विश्व विजेता छी बिहार। कखन तक ई इतिहास पलटि करैत रहब हम बखान, कखन तक ई इतिहास पलटि करैत रहब हम बखान, हाथ मोड़ि ठोकि पीठ अपन करैत रहब एहि सबपर अभिमान। छलहुँ कहियो विश्वगुरु, छलहुँ कहियो विश्वगुरु, देना रही हमही पहिले सुनताक ज्ञान, वएह सुन हमरा मसोनियाल जाइए, वएह सुन हमरा मसोनियाल जाइए, हाथ पकड़ि झटकि सबसँ पीछा ठाढ़ करैए, हरा गेल संख्या एक, हरा गेल संख्या एक, शून्यता सगरे नाचि रहल यऽ, शून्यता सगरे नाचि रहल यऽ। हमरे संतान कतरा रहल आइ कहबै लेल बिहारी, हमरे संतान कतरा रहल आइ कहबै लेल बिहारी, उगना जहि धरती पर औला ओतहि रणछोड़ बनल छल कहियो मुरारी, ओतहि रणछोड़ बनल छल कहियो मुरारी। कुहरि रहल छी अपने हाल, सहि रहल सब दिस छी, हम टहकैत बिहार छी, हम टहकैत बिहार छी। वाह वाही तर गदगद भेलहुँ, मुँह तत्ता बनि देखैत रहलहुँ, पुरखाक अरजलहा सबटा छुच्छे हाथ पिलटाबैत रहलहुँ। बंद पड़ल सब मिल व्यापार, बंद पड़ल सब मिल व्यापार, कर कारखानाक नहि कोई करैत अछि बात, रबना कतेक तरसि रहल यऽ, चीनी मिलमे कुत्ता भुकैए। परती पड़ल धरती अपन, परती पड़ल घरारी अपन, सब महानगर बसाबै छी, अपन चौरी फाटर दरार, अनकर खरियानक रखबार छी, हम बनिहार बिहार छी, हम बनिहार बिहार छी। पान मखान मोलायल जाइए, माछक मूड़ा पड़ायल जाइए, शिक्षाक जड़िमे लागल दिमक अवसरो सब बिलायल जाइए। भ्रष्टाचार बेरोजगारी तर गड़ल, राजनीतिक चक्रव्यूहमे फाँसल, जयद्रथ वरदानक अभिशाप छी, अपनेसँ भऽ अपंग हम बौक बिहार छी, हम बौक बिहार छी। अंतिम पाँच। दौड़ रहल कतौ बुलेट ट्रेन, कतौ कारखानाक भंडार, दौड़ रहल कतौ बुलेट ट्रेन, कतौ कारखानाक भंडार, सशक्त कानून व्यवस्था राज कतौ, कतौ खेल शिक्षा करैया विश्वमे गुमान, सुखार दहार हमर व्यथा कहि बंद होइत हम फैल छी, सुखार दहार हमर व्यथा कहि बंद होइत हम फैल छी, जड़ैत पेट कोना जुन्ना बान्हब, जड़ैत पेट कोना जुन्ना बान्हब, पलायन बाट पर अक्सर हम बिहार छी, पलायन बाट पर अक्सर हम बिहार छी। बहुत बहुत धन्यवाद, बहुत सुंदर कहले और हुनकर स्वागत करैके लेल श्री सुनील ठाकुर जी के आमंत्रित करै छियै जे हुनकर स्वागत करथिन कविता के। और एहिके संगे स्वाति अहाँके स्वागत अछि एहिठाम अबियौ, अहाँके स्वागत के लेल अहूँके स्वागत है।